जय मिथिला, जय मैथिली। केहन छी अहाँ सब गोटा? स्वागत है अहाँ सबके सुषमा ब्लॉग बिहारमे। तऽ चलू, अहाँ सबके देखाबै छी कि हमर बड़ी दी कोन चीज बनबैया। देखू, हमर बड़ी दी कोन चीज बनबैया। बगिया बनबैया तऽ छुपके छुपके, हमरा सबसँ छुपाके। कते दुष्ट दीदी यऽ ई। दुनू टा खाइ मिलके। चलू, मम्मीके पास अहाँके लए जाइ छी। छै दीदी छुपके छुपके बगिया बनबै छौ अपना सबसँ छुपा के। चल। नहि, हम नहि जायब। ना, चल ना, चल ना। हम नहि जायब। अपना ओकर हमरा देबे नहि करत तऽ हम की करल जायब? ना, देते देते, अपन देते। चल, चल नहि ना। देतै। अच्छा, चल ना। नहि, की कहबै जाके? लोग बनबा नहि जाए ककरो। ने जाना चाही। ना, नहि। अपने आदमी छै। चल ना, चल ना। छोड़ ना, हम घर में बैसल छी। हम बनेतै अपने देतै, हमरा काज करे पड़तै, जेबै तऽ। अरे चल ना। हाँ, ना, हमरा काज कहतै करना बगिया पड़तै। बनबै लए, हमरे अरे कहतै ना। बगिया। कहतै, एते दुष्ट नहीं है। हमरा कहे लगतै बगिया। अच्छा, चल ना, चल ना, चल ना, चल ना, तू चल ना गा। हे, कते उदास होइए। देखू, हमर मम्मी केहन उदास होइए, मुंह ना, बिचका। हमरे कहे लगतै बगिया बनबै लए। बात नहि बुझ, चुपचाप बैसल छी घर में आबि कऽ हमरा। अरे चल ना, ना बाजतै, चल ना। कनिया, भेलै बगिया? देखियौ तऽ।